कि जखन केओ पूछै नहि छलैए, आइ चलैत चलैत सी एम कॉलेज सनके प्रतिष्ठित सम्मान मतलब देलकैए मिथिलाक्षर। तऽ हमरा सिर्फ एकहिटा रहै कि जाहि एहिठामके लोक छथिन ओ जहन अपन परिचय देथिन ने तऽ कनि माथाके सीधा कऽ कऽ सामनेवलासँ जे हम या हमर क्षेत्र कोनो भी भाषामे कमजोर नहि अछि। आर अपनेके जे उद्बोधन छल गदगद भऽ गेल मोन। एहि तरहक सार्थक प्रयास छै श्रीमान। नहि नहि यौ, देखियौ एहिठाम बात ई छै कि केओ जे काज करै छथिन एहिठाम बहुत लोक वोट छथि, हड़ताल, विद्यापति समारोह, आब देखियौ जे काज होबक चाही, जे काज अहाँ कऽ रहल छी धरातल पर, केओ भाषा जे छै ओकर जीवन्तताके प्रमाण छै ओकर लिपि। तऽ अहाँ मिथिलाक्षर पर काज कऽ रहल छी तऽ मिथिलाक्षर जीवित रहतै तखने अहाँ राष्ट्रीय पटल पर या विश्व पटल पर केओ भाषाके जो ओकर एकटा पहचान छै अपन जे ओकर लिपि, तऽ अहाँ लिपिके लेल काज कऽ रहल छी। लिपि जब तक जिसको आप कहते हैं स्क्रिप्ट राइटिंग्स, वो अगर वो डेवलप नहीं है तो किसी भाषा का विस्तार नहीं हो सकता है। तो आप स्क्रिप्ट पर कऽ रहल छी काज, मिथिलाक्षर पर कऽ रहल छी, सिखबाक काज कऽ रहल छी, जतऽ भऽ सकैए अहाँके, अहाँ वहाँ मोहालीमे हिमाचलमे बैस कऽ चंडीगढ़, चंडीगढ़ मतलब पंजाबके मतलब पूरा एरियामे काज कऽ रहल छी ने अहाँ, ओहिठाम जतऽ प्रवासी मैथिल छै। लेकिन मिथिला जे ओकर गढ़ मानल जाइ छै, जतऽ सेटल कहै छी ने अहाँ सबके जतऽ से गंगा निकललै, तऽ जतऽ से निकललैए गंगा ओकरे सुखा देबै। तऽ मिथिलाक्षर छै देखली जो एहिठाम जे लोक छै, चाहे हमर शिक्षक छथि या जो मिथिलाके लेल काज कऽ रहल छै, आब हुनकर जिम्मेदारी छनि कि आ हुनकर परम कर्तव्य भऽ गेलै आब कि अहाँ जे काज कऽ रहल छी ओ एहिठाम करू, तखने ने ओकर विस्तार हेतै। बिल्कुल बिल्कुल, अपने सही कहलिए। एकटा फॉन्ट के बारे में अपने जानकारी दियौ तऽ हमरा से गलती भेल, हम पोथी नहि अनलहुँ। अच्छा। 2023 में बहुत मतलब जतन कऽ कऽ एकटा हमरा सनके आदमी केओ पोथी लिख लेतै, हमरा तऽ सपनोमे नहि छलै। खैर चलू, पोथी लिखेलै, पोथीके सम्मानो बहुत भेटलै आ भेट रहल छै। मन नहि छै हम दऽ कऽ जायब अपनेके पोथी। हम तऽ चाहै छलहुँ जे लाइब्रेरियोमे चारि पाँच टा कतहु रखबा देल जाय। दऽ दियौ, विभागमे दऽ दियौ। विभागमे देने छियनि, डॉक्टर भारद्वाज लगमे छनि। हम 60 टा पोथी श्रीमान सबसँ पहिले एहि संस्थानके पठेने छी। आर ओहिमे ई छै जे जे प्रबुद्ध सब छथि आ जे नहियो ओकरा चाहै छथिन जे नहि हमरा नहि सीखत मिथिलाक्षर, हुनको आग्रह कऽ कऽ दऽ दियौन, कतहु कोनामे राखल रहतै आ कहियो परिचर्चा हेतै तऽ हुनका दिमागमे अच्छा मिथिलाक्षरके तऽ एकटा पोथी राखल अइ हमरा लगमे, कतहु ने कतहु तऽ, किएक तऽ शब्द तऽ ब्रह्म होइ नहीं छै। नहीं, बहुत बहुत काम कर रहे हैं। ओकर फोटो बनायल गेलैए। मैं पहले भी जब विभिन्न कॉलेजों में रहा हूँ, विश्वविद्यालय में भी ये मैं रहा, तो इसको जो हमसे मिलते रहे बहुत सारे मैथिली के जो साहित्यकार हैं, उनसे जो व्यक्तिगत संबंध है, उनसे भी मैं ये कहता रहा कि देखिए किसी भाषा के लिए ये बहुत अनिवार्य है कि आप लोग उसके लिपि को चलन में लाइए। आप देवनागरी से के माध्यम से पढ़ रहे हैं, ठीक है, वो हमारी राष्ट्रभाषा हिंदी है, देवनागरी उसमें लिखी जाती है, उसकी भाषा तो हम भी लिखते हैं, आप भी पढ़ते हैं, सब पढ़ते हैं। लेकिन अब जबकि राष्ट्रीय स्तर पे, विश्व स्तर पे ये मुहिम चल रही है कि दुनिया की जितनी भाषाएं, छोटी बड़ी भाषाएं हैं, उसको बचाया जाए, किस तरह से बचाया जाए। क्योंकि अभी हाल में एक रिसर्च हुआ जिसमें एक आया कि जो व्यक्ति जितनी भाषाएं जानता है उसकी याददाश्त जो है उतनी मजबूत हो सकती है और उम्र भी, उम्र भी होगी। इसीलिए वो इस पर भी काम होना चाहिए हमारे क्षेत्र में। तो मुझे खुशी है और मैं आपके प्रति धन्यवाद ज्ञापित करता हूँ कि आप वहाँ से आ करके यहाँ बड़ा कार्य कर रहे हैं। ये मेरे लिए बहुत ही, मैंने वहाँ मंच से भी कहा, अभी व्यक्तिगत तौर पर भी कह रहा हूँ कि आपके लिए वो आगे क्या ना वहाँ चले जाइए।